ये रुकू, हम एकटा टिकटॉक बनबै छी की अहाँ जरे बनाओ। दोसर गीत पर धऽ लेब हम, अपने प्यार वाला गीत पर। बनाओ ना, अहाँके जाहिमे खुशी ओहिमे हमरो खुशी। ये एना एना करियौ ना। अच्छा लियौ। टीन टीन, हाय, हेलो। नहीं। ये फ्रेंड और के अहाँ चुमा दै छियै? चुम्मा नहीं दै छियै, लो ल ले लिया भेल। हाँ, गुड। ये यहाँ ओहिमे सुंदर लगै छियै। हाँ, ये हम सुंदर नहीं छी से कारियो छी तऽ एक बेरी ओते कारी नहीं छियै जे तऽ यहाँ सोची छी। ये ओकरा और क्या कहि दू तऽ लाइक कमेंट सब कऽ दिअ हमरा चैनल के। हाय फ्रेंड, हमर जानू के चैनल के लाइक कमेंट शेयर आ सबसे पहले सब्सक्राइब जरूर कर देबै। हाँ होते, बाय बाय जानू। देखियौ हे। सुनू ने जानू। गीत पर धऽ लेब अपने प्यार वाला गीत पर। आ जानू। आय। सुनू ने, हम कथी कहै छी, ए बंद करू ना। ये कह लेली, लू कहू। दूर हम जाउ, हम अपने पिता गेली। हे अहाँ बात बात में जे मुगियाबा सन के पिता जाइ छी ने तऽ हमरो नहि निमन लगे। जाउ, अब हमहूँ नहि बजबै। सही में पिता गेलियै। हाँ सुन जानू, सॉरी। हाँ सुना। ये यहाँ तऽ हमरा पिते लहरा दै छी तऽ कथी? आ यहाँ हमरा पित नहीं लहराबै छै। हमरा पित लहरा तऽ हम मोबाइले फोड़ि देब। हम देखी तऽ नहि देखी तऽ राखबै। दोसर कोई से हम पैसा लगे यहाँ के मोबाइल किन देने छी आ आब अहाँ फेंक दियौ। अते फूटल कम है, आरो फोड़ि देब हमरा आप पित लहर जाइत रही। तऽ हमरा पे अहाँ के केला पित लहरी कहू, हम वो चीज कंट्रोल करब। आइए अहाँ बात बात में रुस केला जाइ छी, भले हमरा एक थप्पड़ मारलू लेकिन अहाँ रुसू नहीं। अच्छा मुचिरिया नहीं तर मारबू एक के झापड़ चिल्ले के चिल्ले हमरा तो हम कहि दै छियौ, हम तोरा ओते वैल्यू नहीं देबो। हे ओते नहीं पिताब। आ यहाँ के एगो आदत हब, भट सानी कनिको बतियाल छा ब्लॉक क दै छियै। हाँ, भऽ गेलै, आब ले चल, छोड़ि दै छियौ तोरा घरे अब। ये हम चलि जेबै। चल ना, छोड़ि दै छियौ, चलि जेबी कहाँ दुनी। तू अकेले अकेले कैला आवे लागे, कतौ जाय लागी मारि करैत रहै छी से कहता। आइए अहाँ हमरा गे केला कहै छी, जेना हमरा के बहिन रहते नहीं हमरा। चुप, जे कहै तऽ बहिन भऽ जाइ हे। तोरा कथी कहियौ हम 75 बारी कथी कहै छियौ, तोरा ओते वैल्यू नहि देबू, तू हमरा वैल्यू दे। चल पागल, नहीं तऽ चिन्है छै कि नहि चिन्है छै तू हमरा? अहाँ तऽ भटसानी हमरा पर आरोप लगा दै छी कि छौरा छौरा और सब मिल जेबै, आ यहाँ जे ओहि दिन चली ओहि छौरी सब बतियै ने। चुप, ले चलि ले घरे। सुन, हम जाइ छियौ, बाय। आई गे, उ छौरा के है? आ गे माय, तू नहीं जाने छी, तू कैला ओते अनठी आबै छी? हमर बॉयफ्रेंड। गई ये मोहरिया सब पी ले। कैला हम हमरा कैला ओवर करै छै तो? आई गे रसीली, एना जे तू डायरेक्टे हमरा कहै छै बॉयफ्रेंड है आ उ छौरा घर तक ल चलि एलौ तोरा छोड़, गांव समाज के लोक जे देखतै तऽ हमरा की इज्जत रहि जतै? कनिको हमर इज्जत के तू ख्याल नहीं कैले गे। गे बुढ़िया, दिमाग ना उतरा। तू ही कथी कहने रही, कोनो पैसा वाला के पटो आ मन मिल जेतू तऽ हम बियाह करा दो, तऽ पटा लेलियै। गे बेटी, तोरा कहने रहियो। आ एगो बात, नेता के बेटा है, नेता के छोटका बेटा। हमर कहऽ के मतलब ई रहै जे अखन के जमाना में देखै छियै लड़का लड़की बात करै है आ बाप मतारी के जानकारी नहीं देलक आ घर से भागि गेल, ओकरा चक्कर में बाप मतारी कते ठोकर खाई से बाल बच्चा देख नहीं अबियै। इहे सोच के तोरा कहने रहियौ कि हमरो बेटी के काल्हि भने कोनो लड़का पसंद आयतै तऽ भगतै ना, हमरा कहत तऽ हम ओकरा शादी बियाह में कऽ देबै, ई सोच के तोरा। गे my, हम ओहन नहीं छी, तू हमरा पर विश्वास करे छे ना? हम कुछो कर छी तऽ तोरा पूछ के कर छी। हम दोसर के बेटी सन के नहीं छी कि उड़ैर जाए है, भागि जाए है आ ओहन रह जाए। हम नहीं ओना करबो, तू हमरा पर विश्वास कर। आ नहीं विश्वास हो तो ले ओहि लड़का से तू बात कर, लगा दियो फोन। गे बेटी, अखने तू कैला बियाह लेखा करे छे? अखने जे गांव समाज देखती तऽ हमरा गांव से निकाला कऽ देते। तू कैला नहीं बात बुझै छे गे? गे my, तू बात कैला नहीं बुझै छी? देखी, ओहि बेर हमरा उ लड़का छलू 2500 रुपया देने आ यासिन इहो देल। आइ गे, कपार कैला तोहर लाल लाल हो गया? गे my, कैला एते आश्चर्य में छे, जेना बुझाइ फर्स्ट टाइम कोनो चीज देखी। गे देखिए, हमरा ओकरा पर विश्वास नहीं होबे छले ने, तऽ हम ओकरा कहलिए तऽ उ लेलकै सिन्दूर, हमरा कनिका सिन्दूरा देलकै, तब हमरा विश्वास ही ओकरा पर। हे भगवान, जाहि चीज के हमरा डर होइ छली चोरी सेहे काम कऽ लेलकै की? गे my, तू नहीं काम, तू टेंशन में रहै छी तऽ हमरा केना दुन होबैत रहे। My, हम तोरा बड प्यार कर हम तोरा कुछो नहीं कहबो। देखी काल्हि के दिन में अगर उ दिन अयतू नहीं कि ओहि लड़का में आ तोरा में हमरा ककरो चुनऽ पड़तै तऽ हम तोरा चुनबो। हम दोसर के बेटी सन के नहीं छी कि मतार के छोड़ के छाड़ा ला चल जेबा वीडियो बनेबे हम ओकरा जरे एना ओना फना चला नहीं। देख हम तोरा चुनबो। देख बेटी, तोरे चलते बाप हो आई हमरा छोड़ देले। आई के बाद जे तू हमरा बिना कहले कोनो कदम उठेबे तो हम फसरी लाइक के मर जबो। तोरा अलावा हमरा ई दुनिया में केहू नहीं हब। साई रही तो साई से बेघर भ के हम जिए छी आज। गे माय से बात नहीं हो, तू हमरा कहबे हम तोरा से पूछ के मिलो जब होतै। हो हाँ। तू कोनो भी काम कर बेटी तो अरे। हमरा से पूछ ले। माय देखी ने एगो वीडियो बनेलिया, रुक देखा दे छी। आई गया? आय रुक ना देखा दे छी, देखी ने कते नीक बजने आय। मोबाइल पर वही छोरा के फोटो लगैने छी गया। दोसर गीत पर धऽ लेब अपने प्यार वाला गीत। हाँ देखी देखी देखी। बनाओ ना अहाँ के जय में खुशी वही में हमरो खुशी। ये ये ना ये ना करियो ना। अच्छा लियो। देखी देखी देखी। राख राख राख, ई सब नहीं देखा न गे, ई सब नहीं देखा न गे माय देख त हम दुनू कनी निमन लगे छौ। हाँ, बड़ बढ़िया लगै छै। पहिले तू घर में जो, घर में जो, हम कनी जाइ छी, हम कपड़ा पसारि आब बारी में। होतै। आइए हम काम है तोरा। आ घर से बाहर नहीं जाइए। टोटो लगा देलिया। हम बारी में जा छु कपड़ा पसार रहा घरारी पर। अमित ये हाँ भौजी। अरे कतऽ अहाँ बौआइत रहै छी? अहाँके हम काल्हि से कहै छी ने ई मिल पर धयाबा। ए भौजी हमरा टाइम में नहीं मिली, हम के कोदार चलाबे चल गेल छलिया। ई तू मरद नहि करही मौगिया हबा छे, भर दिन घर में रहै छै बैठल, भाई के कमाइल खाइ छै ने तऽ कुछो नहि फुराइ हौ। भौजी कथी करू, खे ओने खेत के छोड़ दी हम। अहाँ खेत में छलियै? झूठ नहीं बाजू, अहाँ के सब खेला बेला जाने छी। कथी अहाँ अलावा दोसर आदमी चौरी में नहीं जाई है? जा अभी तक हम छौरी के नाम नहीं लेलियै, तू तऽ बीच में घुसा देली छौरी के। हम अपन नहीं लाइन मारी तब तो कहलिए भौजी। हमरा दोसर तेसर मौगी जकाँ नहीं समझे से छोड़ देबो, भाई से पहिने हम टांग हाथ तोड़ के घर में बैठा देबो। ले टाटी वाला जा मिल पर। कथी एमे? देखो ने मिर्चाई आ अगे। धनिया है। जाइ छी पिसा ए, दिअ। छोटे सा के हम अपन बाल बच्चा जकाँ छिपाल ने तै दुआरे पीटे छी, कुछ गलत नहीं समझब। लू भौजी हम पिसा के अबै छी तऽ। दूर कहिया के जतै की जाने गेलै केहन भऽ गेलै। ए उ छन्नरपुर वाली जाइ है, जाइ छै कनिका एकरा से बतिया लिअ। आइ एकरा बेटी के बड़ देखलियै सेनुर टिकली कऽ के जाइत। ये दीदी आइ रुकू तऽ। हाँ कह ना। केना छी, ठीक छी ना? हाँ बड़ बढ़िया छी। कैला? नहीं अहाँ से एकटा बात बतियाके छल। कह ना, कोनो काम छो से? नहीं कहू कि नहीं। है कनिया जे बात छो कहबा नहीं तो बुझबै केना हम? आइए दीदी रसीली बियाह हुआ कइल क देखले एकटा करिकवा छाड़ा जरे जाय त सियानुर छल मांग में लगैने। गे माय गे माय, कनिया देख लेल के नहीं। कनिया कहाँ बियाह शादी देखत, बियाह केना अपने मने क लेते जाले हम लड़का नहीं खोजबे त। नहीं बड़े हाथ में हाथ छल जोड़ने आ अत छल सियानुर कइने। हे ई बात है बौआ, हमर बेटी है ना तो उ जे स्कूल में पढ़ जाय छली न, त उहे संगी साथी छलै, ओहन बात न है बौआ। ये ये हमहूँ बुझै छी संगी साथी जरा केना रहे, हमरो घर में देव रहे ओकरो संगी साथी सब आबैत रहे, कोन हिसाब से रहे संगी साथी सरे जरे से हम बहुते बढ़िया से बुझै छियै। बौआ तू नहीं चिन्है छा हमरा बेटी के, हमर बेटी हमरा से बिना पूछले कोनो एहन गलत काम नहीं करिए। आ जे लड़का साथे तू देखलो होगा ना उ लड़का हमरा घरे अबी जाए है, बड़ बढ़िया धनिक मनी के बेटा है, संगी साथी ही तो धिया पुता। आइए सुन लिया कहाँ उ छरा नेता के बेटा है? हाँ हाँ नेते के बेटा है, रसीले हमर बुआ कह है। ये दीदी कनिका ध्यान देबा अपना बेटी पर, आइ काल्हि नहीं देखे छियै संगे साथी करते करते 9 2 11 भऽ जाइ छरा छौरी। हे कनिया तेहन बात नहीं बाज, हमर बेटी हमरा से पूछले खरो नहीं उठाबै है, जते ओकर संगी साथी है ना सबके बारे में हमर बेटी कह, हमर बेटी ओहन नहीं है कनिया, झूठ फूस हम नहीं कहबो तोरा। नहीं हब से तो नीके बात हब, लेकिन तैयो कनिका ध्यान रखना जरूरी है काल्हि के धिया पुता पर। हाँ बौआ हे कनिया हम रखबै ध्यान, तू नहीं चिंता कर न। गांव समाज में बेटी के साज बाज के बियाह करबै आ हमर बेटी एते संस्कार देने छियै जे कहियो भी ये ओहन बात नहीं बाजू संस्कार वाला। अहाँ के बेटी बड़का छोटका के एक रति लिहाज नहीं करैया, बाजा के तरीका ओकरा अखन तक नहीं पता है। हे कनिया, हे धिया पुता है की करिए, बाप देखै छो छोड़ छाड़ के चलि गेली, केना गुजारा करै छी जे हमही बुझ। ओहन बात नहीं सोचो, ओहन बात नहीं कनिया, जाइ छी कनी घरारी। अहाँ तो कह दै छी हमर बेटी अभी तक धिया पुता धिया पुता है, लेकिन तैयो धिया पुता के कनिका ख्याल राखऽ पड़ी। होती कनिया, तू जा, हमहूँ जाइ छी घरारी पर जा। केना बजै है आ एकरा बेटी सन के खराब तऽ कोई नहीं दुनिया में दूर। रे एगो बात मालूम भेलू? नहीं, कथी? लेकिन केने छन वाली मैं बेटी के छूट दे देले। ए ओकर बात छोड़ ना, वही करनी पर तो घर वाला छोड़ के भाग गेलै आ अपने भाड़ा के घर में रहै छै। वही करनी पर तो ओकर घर वाला छोड़ के भाग गेलै आ दुनू बतारी बेटी रहै छै ओहिमे। हाँ रे, केहन भे गेलै दुनू मतारी बेटी, ओकर नामे सुन के हमरा घिन लगैया। सार तोरा घिन लगे हौ, जै दिन आप पकड़ लेनी चित पर दुनू मतारी बेटी के हम सोचे थोड़ि देबै। हाँ रे, सही तू कहले, तू जे करबे ना हम सार देबै, बुझले ना? सार कते दिन से ओकरा हमहूँ डिठेली लै छियै। हाँ हाँ, चल चौक पर से अबै छी, डिटियाइले रह, जै दिन अथी फेला में पड़लू ना मारि देब सोझे। सीधे मुदार देबै, बुझले?